मौगी के छै पेट भारी चाहटगर खोज तरकारी मौगी के छै पेट भारी चाहटगर खोज तरकारी ई तऽ राति दिन चौकी पर कुथै छै 9 महीना भेलै बच्चा नहि दै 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 छै मौगी के छै पेट भारी चाहटगर खोज तरकारी ई तऽ राति दिन चौकी पर कुथै छै 9 महीना भेलै बच्चा नहि दै छै 9 महीना भेलै बच्चा नहि दै छै रे एखनो बच्चा दऽ दियौ ने यहाँ आँय एखनो दऽ दियौ ने बच्चा कहिया देबै आँय राति दिन हम जे परेशान छी कऽ काम धंधा छोड़ि कऽ माल जाल के छोड़ि कऽ यहींके पिछाड़ी लागल छी जे छाड़ा अब होतै तब होतै हैं जखने छी होतै कि पकड़ के उठा कऽ छाड़ा के पजिया लेबै हैं कहिया होत कहिया होत बच्चा यहाँ के इहे महीना यह महीना खाली झूठे के आय उई आय उई करै छी का आ होई है है नहीं उठियौ ना तब ना होतै सुनियो ना ऐं। पानि पिए के मन करैया पानी रे सरबा मुंह तकै छै मरबौ तेहन चाट के मुंह फुला देबौ हम देखै छी मैं जे पानी मंगै हौ साल बाप नहि तन एको लती लाजो छलम नहि होइ छै बुल भेल जाइ छै आ बुले बुले बच्चा जन्मे नहि जाइ छै आ तऽ तेल अछल के हम भऽ गेलियै हमरा ला ए, हमरा ए, देख के नहि छबल बनि होइ एहन तू बात बजबे के बूढ़ रे के बूढ़ तू दुनू बुलबा बुलिया चा खेले चमेटा मरबो थूक लगा का सरबा कि बत्तीसो दांत के छाड़ि देबो हम बूढ़ छी रे तोर नाना बूढ़ हौ तोर मामा बूढ़ हौ बूढ़ हौ तोर मौसा बूढ़ हौ हम बूढ़ छी रे अखनो हे डाई लगा लेबै दाढ़ी में आ करिए करिए पूरा दाढ़ी मोछ बुझेतै हमरा देख देख तोरा माय के 150 रुपया खर्चा लगलै राति में पूरा केस के रंगलियै हन अखनो अरबा छौरी लागि रहलै हन पूरा हेमा माली नहीं चुप तोला की जाइ छ हम चौको पर जाइ छी घुमै ला तऽ सब किछु आबैत रहैया के कहै के कहै औरे जब चला कहत रहा कि अकल देख लिया है अकल में बुले बुले बिया है बुले बुले बिया है के कहल गौरिया के कहल के सतवाना पुरखा के ओकरा उकैट देबै कि आ बुलटुल माँ के का के पोता को चले ए जी माथा में थोड़ा सा बच्चा दे तो हमर कन्या या गे दोसरा आदमी के फटै है आइ गे सरबा कहीं के सुनिए ना जी ऐं सिर में दर्द हो रहा है बहुत ज्यादा तऽ कथी हम करू कथी करू ये ठंडा तेल ला नहीं अंदर से रे हमरा बहू के माथा टन के इएह कह पान दिया ना माथा टन दम गया। सुखैया रे पानी लाग ना रे बाप रे लाठी काट लाठी काट हलवा जाइ छै। खोचा देबौ हम सीधे ढोरी में ढोरी में लाठी खोचा देबौ अरे हमरा बाले में एको लती छोटसा ने आय आ खाली दो चल दिया पुता जन्मावे बल में होई कथी सोचियौ रे कथी सोचियौ बाप के आलुआ छोटे चला बात करे जा सारा बा कहीं के अखनी हमरा बहू के दूधी बा जान है आय आय उई कऽ रहल हन बच्चा नहीं दऽ रहल हन आ से हम अब गरह में फसल छी आ ई हमरा लेल नहीं सोचै है गर्मी लगै है आय हाँ हाँ धीरे धीरे का जे कुथियौ ना बल देबै तब ना धिया पुता होतै हाँ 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 बुझियौ ई धोतिया बुझाइ है ते जोर से नहीं कूथै है तें दुआरे छड़ा नहीं होइ है यहाँ पर दर्द होइया ला, ला। उठो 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 अले बा अकला ले कले है कन अकला ले पानी पियो हम्म। कंठ जुड़ायल हाँ चलो सैके एक बेर नाम लऽ लियौ ढोरबा कुमार की हट बाप के आलुआ कुमार की फे फे शर्मा के मारबै नहि छै बेना के डंटी देखै छै कथी बात कुरिया देबो सीधे हम पानि धर नीचा में नीचा पानि धर आई दत्ती अल गे मैं कदा अल गलती ये ला छलम होई धुआं फेर हट गाली बुले बुले धिया पुता जन्मेता फेर मैं के अनबा तू कभी लग रहा है आए पंखा हो गया ना गर्मी लग रहा है अब तू यहाँ बताबा एगो बेटा छे बेचलिया हाँ। हाँ तो चल जन्मावे के जलूली चला रे एक टंगा धन पर कखनो भरोसा नहीं करे के चाही आ तू छै नेंगा डलाम धन कखनी हमरा लथारि मारि के गिरा देबे से कोनो गारंटी नहीं है ताहि दुआरे हम दोसर पर टेक लगेली हन ना जे ई बेटा होतै तऽ हमरा सहारा देत बुढ़ारी में। सारा हम कहीं के उकला के झलकेबै। रे तू तऽ गलती से भऽ गेलही, धोखा से मिस कॉल मारा गेल रहौ, ताहि दुआरे तू भऽ गेला। गोदना गोदाली आ यही बच्चा सुनिए ना जी, गोदना वाला आया है। ऐं? गोदना वाला आया है। गोदना वाला नहीं आया है, गोदना वाली आई है। गोदना वाली आई है। हाँ, हिंदी कम से कम बुझल करू। आपका नाम लिखवाना है यहाँ पर। कहाँ पर? यहाँ पर। बताइ छी, आइ काल्हि के लोक सब देखै छै जे कहाँ कहाँ ने गोदना गोदबै है। हम तऽ कहै छी गोदेबै। हाँ, यहाँ पर नाम लिखाना है, आपका नाम लिखवाना है। रे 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 सरबा रे रे, मुँह की तकै छै रे? जल्दी जो, जल्दी जो, गोदना वाली के बजा के ला। बाप का लुआ बजा के लइए बे बेटी बाजा ने ठोकी पकड़ के खदा रख देबा। देखियो देखियो देखियो, मुँह लगा रहलै हमरा से। देखै छियै, नैन गो छड़ाइ से मुँह लगा रहलै हन। तोली बहिनी, हमरा अपने चिंता भऽ रहल है। चल के अकेला मालिक ले तू जमीन जथा के अच्छे चला के तू अच्छा देखने रहल छी जेना मुर्गी अंडा सेबै तेनाहिते हम तोरा माय के सेब रहलियौ हन। हाँ, ओनाहिते छेबैत रह आ जखनते मुर्गी अंडा देतै आ ओहिमे जे बच्चा निकलतै, छाल के ठोथिए दाबि देबै हम। बुझियौ बुझियौ, ठोथिए दाबि देबै छाल तै के। घड़ी तऽ तोहर ठोठी के धऽ के चापि देबौ। देख लिह, देख लिह, खरिया लिह। एहि बच्चा में हमरा कनी मेहनत पड़ल हन, दुनू ठेहुना फूटि गेल रहे ठेहुनिया मारैत मारैत। ऐं, आ तकरा तू ठोटी चापि देबी रे? चल जाय कोन बात मुँह से? सुनिए ना जी, जाइए ना गोदना गोदवाने। ए जल्दी जो न रे, गोदना वाली के बजा के ला ना। हम नहीं जेबै। बौ हमर गोदना गोदे। हम नहीं जेबै। देखै छी देखै छी। चल तोहर बहू, तू अपन छोच, हमर हमर बहू या। ठीक है, तू नहीं जेबही ना? भाग भाग यहाँ से, यहाँ से भाग भाग सब। कतऽ जे भाग भाग, कतऽ कतऽ जा जा जा। कतऽ कतऽ जे कतऽ कतऽ जे जा, निकल। हमर घर में तू काज नहीं करबे तऽ तू किया रहबी रे, किया रहबी? चल कथी काज कऽ दिअ तक जे जहिया छै एकला पेट में बच्चा भेलो तहिया छै तऽ हम काज कर दै छियै। रे तऽ एक जगह रहे से चल हरिया- गलती कऽ लै छै तू आ चल हम भोगना भोगै छी, हम हमरा खते पड़ैया। गोदना गोदाली आइए दीदी बहिन सब, गोरकी ये पतर गोदना की वाली। सब गोदना वाली, हमरा बहू के गोदना गोदबे के है का। ओ हाँ, अहाँ के बहू के गोदना गोदावे के है? हाँ हाँ। की पर बेते? आब तऽ हमर बहुए फरमाइश करतै ना। अच्छा, किया कि हम सै के नाम भाई के नाम दिल पारि दै छी, फेफड़ा बना दै छी, सब कुछ कर दै छी हम। ढोरी पर गोदाओ, छाती पर गोदाओ, हाथ पर गोदाओ, पीठी पर गोदाओ, जतऽ गोदाओ हम सब तर गोद दै छियै। अहाँ जे छुलियै तऽ हमरा देह में गुदगुदी नहीं तऽ लागल। गे my गे my, आ हम गोदबै तऽ छूबै ने तऽ बिना छूले हम गोदबै केना हाथ में? जे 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 जे। की बात, हमर हाथ तऽ छोड़ू, हम हाथ पकड़ सकै छी, हमर हाथ कोई नहीं पकड़ सकै। कहलहुँ कि कोन कोन जे है डिजाइन के गोदना गोदै छियै, फूल गोदै छियै कि नाम लिखै छियै? ऐं? गुलाब के फूलो बना दै छियै, ओहिमे कांटो लगा दै छियै। हाँ। आरो? आ दिलो बना दै छियै, आ दिल में तीरो घुसा दै छियै। आ तब तऽ हमरा दुखा लागत। हाँ, दिल में तीर और तितली से हम बना दै छियै। हे हाँ। अहाँ बड़ नीक लोक छी तऽ, बड़ सुन्दर लोक छी। एते सुन्दर गोरी छिट्टी चेहरा आइ पहिल बार हम देख रहल छी का। ओ अहाँ नहीं तो पूरा गांव में नहीं है कोई। ए ठरकी बुढ़वा, फंसाने की कोशिश ना सही में कर, करै छी। मैं फंसने वाली नहीं हूँ। फुर्सत से सनम तुमको, ओहो, ओ फुर्सत से सनम तुमको क्या चीज बनाया है, वो कुदरत ने सनम तुमको फुर्सत से बनाया है, वो कुदरत ने सनम तुमको फुर्सत से बनाया है। अच्छा। वो कुदरत ने सनम तुमको फुर्सत से बनाया है, फुर्सत से बनाया है। देख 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 देख। हाँ? सरबा सरबा, बिल्ली नहीं तो रास्ता तू किया काट दै छी? आले आइ दुआले एलियै कि मैं ओते कहीं रहले दलन के मालिक। कहीं रहले तऽ हम की करियै? तऽ तू जाग ने तोले बजबै हा। तऽ जोनै छै कि हम कै दिन से ओकरा ओगरने छियै का। आँय, आ उ जे धोछिया बच्चा दइए नहि रहलै हन। आ ओनाहितो डॉक्टर कहलकै कि जब तक तोरा मौगी के धिया पुता पेट में है तब तक तुम उसके पास नहीं जाना। ताहि दुआरे हम अलग से व्यवस्था कऽ रहल छी। जो एतऽ से, जो ए एतऽ से। ठरकी बुढ़वा, टोली बता। बहिनी मतलब हम माय के छोड़ के आब दोसर मौगी के पतिया में लागल छा। रे तऽ खाली नहि माय अखनी रिजर्व हौ से। रिजर्व तू यहाँ नहि पेट केने छा। भरल है ओकरा, ताहि दुआरे जरूरत नहीं है अखनी हमरा व्यवस्था कोई दोसर व्यवस्था में लागल छी। हेलो भाई, रिजर्व एगो माय के कहिए देलक, आब की एकलो रिजर्व कऽ लेला चाहे छा? तऽ की भऽ गेल? ए, की भऽ गेल? छोटा सा प्यारा सा नन्हा सा बच्चा क्या तू बोल रहा है रे? ए सही बात बोल रहा है। क्या? हमरा माय के ढाला भर दिया है, ढाला। ढाला? हाँ। वो तो टीपर का ढाला ना होता है, पिकअप का ढाला ना होता है, तो नहीं। तेरा माँ का ढाला कैसे भरा? ये ढाला भर दिए हैं हम। हाँ? ये ढाला तुमने भर रखा है? हट के जे काम छे बजे बजबे ले Oh आइल my हम से काम करलक। God! रे तू एकरा लसेर में नहीं न रह, धिया पुता छे तो अखनी पम्मी नहीं मोच के निकललौ हन। हेलो भाई। ए ठरकी बुढ़वा, बता ना रे किसको गोदना है? ए, मेरे पत्नी को गोदना है। तो तू मुझको क्यों आ पकड़ नहीं रहा तो है? उसको छोड़ दीजिए, हम ही को गोद दीजिए। ये हटा जा। तू गोदवाया तेरी पत्नी गोदवाए, मुझे उससे मतलब नहीं, बस मुझे गोदना है। चलो आओ। हे, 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 क्या? आ, शर्मा। तू कर क्या रहा है? ये तू ये किया फिर पेटी, क्या? पेटी में के हमरा गोद दियो। पेटिए में आए अच्छा। तो लगता। तो ये हुई तेरी माँ। हाँ, ये बुढ़िया अरे, भेलै तो माय। पहले बताना चाहिए ना। देखिए ना, ए, बुले बुले बच्चा जे जन्माबै है, गोरकी देखिए ना। मोटकी उठ, क्या गोदवाएगी? गोद देती हूँ। ई नहीं उठेगी। काहे एकरा नहीं पेट में उठेगी? बच्चा है, धिया पुता है ना। अच्छा, हाँ। इसलिए परी हुई है। तो लगभग एक सप्ताह से बहू हमर आहि ऊहि कऽ रहल हन, लेकिन धोथिया बच्चा नहीं दऽ रहलै हन, बुझली? तें दुआरे नहीं उठतै। ए ठरकी बुढ़वा, तत्काल हमरे गोद दू ना। तू जो इतना प्यार से बोला जो है, तो तेरी पत्नी को मैं जरूर गोद देती हूँ। बोल। ए, हम ही को गोद दो ना। तुमको? हाँ। तुम क्या गोदवाओगे रे? नाम लिखेंगे, नाम लिखेंगे। किसका नाम? बहू के नाम लिख दीजिए हमरा ढोरी पर। ढोरी पर। सरवा, सरवा, है? ऐना ढौ हमरा सरे गेल रहा पिछला हफ्ता में। तू क्या? जा, जा। तू क्या जा, कर रहा है? तू क्या कर रहा है? तू क्या क्या? कर रहा है? आय। अरे तू किया ढोली पर गोदवाबे जा? अरे तू कोनो वो- छौली छा? आय, किया तू बस गेला? अते पर में जे सुपारी है का? ओ। आय? आ उ जे कहीं फूट जा तब? अरे नहीं फूटे देबै ना। नहीं फूटे देबै। देखो, अब मेरा फूटे देते तो धंधा पानी का बह टाइम है, जेतै। तुम लोग दिमाग खराब मत करो, मेरा वक्त बर्बाद मत करो। 5 ठीक है हाथ ना? लंबा इंसान के प्राण वएह में बसल है, कहीं उ धोखा से दबा गेलै त हम टिंगा बिदर फुलबरिया चलि जायब। अरे ठरकी, थोड़ा मुझसे भी ध्यान दे, बता ना क्या काम है, कहाँ गोद कहिए दूं? ना, कहिए ना। कहाँ गोद दूं? ई कलाई पर गोद दीजिए। तेरे को? जी। और तेरी पत्नी को? ऐ? तेरे को गोद देती हूँ ढोरी पे और तेरी पत्नी को सीना पे। छाल बाप छाल। हट कर, कोनो हट कर। कलमक के अरे हट कर ना तू। छाल कोनो कलमक के तू नहीं छा। ला। ढोरी पर हमरा गोद दिया। ढोरी बहू के पे। नाम। हाँ। तुम्हारी- हमर नाम जे है बहू के ढोरी पर गोद दियो। अच्छा। देख, देख जा। क्या हट कर, कर रहा है? क्या कर बुल्हाली रहा में है? छक जे लागल या छक। बुल्हाली में छक छियंता जलल है यार। शौक हमरा पूरा खोए दे अखनी। आखिर ए जी, उसके फेरी में क्यों पड़े हुए हो? तो की क्या करूं? बात है रे, क्या बात है? सही तो कह रही तेरी पत्नी, तू गुदवाएगा तेरी पत्नी को गुदवा देगा? हाँ बता। चल चलो हमरा बहू के गोद दियो। तेरी गोद पत्नी दियो हमरा को बहू के। गोद दूं? हाँ। ए गोरकी रे साईं दुलारी, नीचे तो उतार। नहीं उतरेगी। अरे बुढ़ो, अपने बुढ़िया को नीचे उतारना। तू तो बुरा लग रहा है लेकिन तेरी पत्नी बुरी नहीं लग रही है। क्या किया है रे? धिया पुता है पेट में, कहे नहीं। अच्छा। धिया पुता पेट में है। तो हम कैसे गोदे इसको ऐसे लेटे लेटे? इधर आ जाइए, इधर आ जाइए, इधर आ जाइए। अरे अच्छा, इधर चल। कुछ दी, कुछ दी होते तो गोते। ला रे ला। आता कुछ दे पर। अरे बच्चा। आता दे। हाँ। अरे छोड़ ना रे। ये ना। पहले कलाई पर गोद दियो, फूल पाड़ दियो चंपा चमेली के। अच्छा। हाँ। आ ढोरी पर जटाधारी के फूल पाड़ देबै। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, जो जो तू बोलेगा वो वो मैं पार दूंगी। मेरा कला ही यही है तो मैं क्या करूं? आ से के नाम जे है धौ पर लिख दियो। जा घबरा अरे, गेल। इसका इतना बड़ा पेट है कैसे वहाँ लिखूंगी? चाल अमल बाप बुलाली में छठिया गेले छठिया। हाय चुप दर्द रह। देखो दर्द होगा तो दांत बैठा लेना, ठीक है? दांत पे दांत बैठा लेना, आ नहीं तो कोई बात नहीं, मैं गाना गा ए। कर सुना देती हूँ। सुइया गड़त न तऽ कनी कनी दुखात, ताहि दुआरे दांत पीस ले। अरे नहीं दुखाएगी आ इसको। हल्का हल्का बैकग्राउंड म्यूजिक देबै, ओ उई माँ नहीं आ, दुखाएगा। उई माँ आ। उतारा ही राज साजे लई एक नटिनिया दांत रे दांत पीसो। जान रे जान ये लई एक दांत पीसो ना नटिनिया ये। रे जान कनी रे ओरिया क, जान, काटा क- कैसे रे गेलै कदमा बिरछिया रे जान रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान। डंगोरिया के सुइया घोपियो। हाँ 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 हाँ, किया तऽ ने हमरा बहू के दुखात। हाँ हाँ। ये गुदना वाली। की ये? एगो बात कहू? बस करू, पहले हमरा गोदा दू। जा जा जा। गोदू ना। हाँ, हमरा पहले गोदा दू। आइ कहलहुँ गाना किया अहाँ बंद तऽ कऽ बड़ देलियै? सुन्दर ये? लागै तऽ छी। किया हमरा बीच में टोकै छै? हम गोदना गोदै छी, अपन गाना गबै छियै। के ई रे छोरा के छै? शर्मा हट जा रे, मौगी के पजरा लग जाके पैसा लए कऽ छाल अपना लहै छै ने झीर बुझी। झीर आ हम रहै छियै तऽ छाल के बड्ड कटौछ लागैया अपना। शीतली बसतिया रे जान रे जान शीतली बसतिया रे जान रे जान घर से बहरेलै सुनर पुतहुआ रे जान रे जान घर से बहरेलै सुनर पुतहुआ रे जान। गे गोरकी, दुखियाबो करे छौ की? हाँ, दुखाइ। चिंता नहीं करू, एक हर्रा भऽ गेल, आब दूसरा हर्रा में क्लियर भऽ जेतौ, नहीं चिंता कर। हमरो एकटा गीत सुनबै? अहाँ के गीत अबैया? हाँ हाँ। अरे ठरकी, तू तो बड़ा ही तेज है रे। जान ओ मेरी जान जान ओ मेरी जान, गलत मेरी बात, जान, गलत बात। मेरी जान। बीच में का जान चला जाएगा, देख। ओ मेरे सीने में तेरा दिल धर के, मेरे सीने में तेरा दिल अलग अलग अब जीना है। अरे अरे अरे, क्या कर रहे हो? मर जाएगा बुढ़ा, मर जाएगा। लबना लबना। ये शर्मा रे, ए, ए, क्या कर रहे क्या हो? शर्मा, क्या शर्मा? मत मारो, मत मारो, मत भाई मारो। भाई, छाती पर आकर तू मार बैठला हमरा। तू यहाँ से का लग मेले छीने में तेला दिल धलके। तो मेरा दिल ढूंढने आए गीत थे में ना गीत बात है का? अरे आय, तो आय। तू मेरा दिल ढूंढने गए थे? ओ हम चाहलिए कि हमरा बाबू के दिल में क्या ढुक गेले। बुझियो। ताहि दुआरे हम ढूंढे रहे हम आयल गीत छलियै। गबै छलियै। हट। चल जा, निकल। कितना परेशान करता है रे, इतना कोई किसी को परेशान करता है क्या? हाँ। हम्म। भेलै ये। बस भऽ गेलै, भऽ गेलै, एक भऽ गेलै दोहरी ये महाराज। गुदना वाली। की बात छै? एगो बात कहू? की? अहाँ तो बड़ सुंदर लागि रहल छै ये गोल भुक भुक। अच्छा। हाँ। और इस सुंदरता के की फायदा, अभी तक कोई मर्द नहीं मिललै। नहि मिलल? आले तोनी बहिनी, अब तऽ और मजा आबि जेतै ये। की? समझियो कि अहाँके मलदाबा मिल गेल। कतऽ से मिल जेतै? नहीं मिलल है। हमला देखू ने, हमला हम अहाँके पसंद नहि छी। देखियौ देखियौ सामा के, देखियौ देखियौ। तू? मोछ के पमी ने निकलै आ कहे हम छियै ने मर्दाबा। चुप छाला नहीं था। अरे तू- मोच के पम्मी नहीं ले ये। तू तो छोटा बच्चा है और तू कैसे मुझको पसंद करेगा? तेरा बाप भी मुझ पे लाइन मार रहा है, तू भी। हाँ हाँ, हम तऽ मारिते छी यहाँ पर लाइन। तो दोनों बाप बेटा मुझ पे ही हाँ। लाइन मारेगा रे। अरे बाप के छोड़ू ना, रहल छी, हमरा बाप के सामने अपने के बहु है का। ए, हम मारै छी अहाँ के लाइन, हमर दिल भऽ जाइया बेचैन। अरे हम मारै छी अहाँ के लाइन, हमर दिल भऽ जाइया बेचैन। अब तू बता, अब अपना में एक दिल किसको किसको दूं, तुझको या उसको? ये मारै छी हुनका। नहीं नहीं, हम कहाँ गीत गबै छलियै? हम अहाँके छोड़ि कऽ दोसरा पर कहियो नहि हम ताकि सकै छी, बाबू क्रिया कहै छी हम। छोड़ू ना हमला बाप के, हमर बाप जे अपना बहू के छमाइले नहीं पावे तऽ अहाँके कतऽ छै ए छमाइल पाबै? गोदना बाली। हाँ। ओहि छाड़ा के बात छोड़ू, भऽ गेल अहाँके हाँ, हाँ। गोदल? देखो हो गया, रुको, देखो मैंने गोद दिया, ठीक है? बियाह करबै हमला छे। कनि झाड़ियो देबै मंत्र हाँ मारि हाँ कऽ। हाँ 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 हाँ, क्यों नहीं, क्या बात है? बियाह करबै हमला छे। तुमसे और मैं शादी, मेरा हाँ। जिंदगी ही ना बर्बाद हो जाएगा। ये कथी ला जिंदगी बर्बाद हेतै? एते बड़का घोल एक आन एहिमे के आधा हकदार छी आधा। अच्छा। हाँ, आधा बाप लहते, आधा तो हम मैं क्या लहबै। करूं? ए, देखै छै ऊँचे अरे चाट मारि बैठबौ सरबा। अखन फॉर्म जे भरलियै हो गया, हन, मैंने से गोद अखन दिया। तक ओटीपी गिरेबे नहि केलकै हन आ ई जे फॉर्म भरल तैयार दोसर आदमी के। अरे एक घर की बुढ़वा, ए? मैंने तेरी पत्नी को गोद दिया और चल पैसा निकाल, 555 रुपया। 555 रुपया हुआ? फटाफट निकाल दे और तू दोनों बाप बेटा लड़ते रह, कौन किसको पसंद करता है। तो दोनों ही मुझको पसंद करता है ना, तू अपने में लड़ते रहे। मेरा 555 रुपया निकाल, क्योंकि हमरा मेरा हमरा धंधा हमरा बेसी पसंद। अरे मेरा धंधा का टाइम में किसी को पसंद और आइ नापसंद पाँच नहीं सौ होता है। पचपन रुपया केना हट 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 कर। तेसरे एतऽ बात भऽ गेल हन, तू चौथा बात पूछि रहली हन। बाप कालुआ हमरा मालिक छी। कते हाँ, पाइ जल्दी भेल अहाँके? 555 रुपया फटाफट निकाल, हाय, क्योंकि मेरा धंधा का टाइम है, मैं अपना टाइम वेस्ट एके गो नहीं हाथ करने में वाली। हमरा बहू के फूल पारलियै, यहाँ कहै छै 555 रुपया। हाँ, और नहीं तो क्या? हाय, बताय भऽ गेल यहाँ ये। अरे मेरा दिमाग खराब मत पहिले कर। के जमाना में 25 रुपया हाथ गोदै छलै का। वो जमाना गया, जल्दी से पैसा निकाल। बुझियौ ई केहन महिला है का। देख, केहन मैं कह रही हूँ, एक लड़की मैं कह रही हूँ, अगर तू पैसा नहीं देगा तो मैं चिल्ला चिल्ला के पूरे मोहल्लों को बुलवा लूंगी यहाँ पे। जा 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 जा, नहीं तो जा। चप्पल निकाल करके मारूंगी। ए, ए, देखो ए, चप्पल। ए, ए, ए। चप्पल से मुंह लाल कर दूंगी दोनों का ही। देखी। तू कहाँ बचेगा रे? देखी। तुझको भी हमरा क्या लगेगा। मालूम? हमरा बाप का मालूम ना। हल्ला गुल्ला तू नहीं ही कर। हाथ पकड़ के अंदर लाया था। जल्दी से पैसा निकाल, पाँच हमरा सौ जे पचपन मारते रुपया। तो निक लगतौ आय। चल निकल तो तोला बुलाली में माइले। देखी, हल्ला गुल्ला नहीं जल्दी कर। से पैसा निकाल, 555 रुपया, नहीं तो मैं छोड़ने वाली नहीं हूँ। चप्पल से दोनों का गाल लाल कर दूंगी मैं। हे लियो। क्या है रे? हे लियो। मुझ पे लाइन मारता है? आलियो, आलियो। अरे 500 हुआ, 75 रुपया कहाँ गया? अब 50 रुपया नहीं। जल्दी लेकर आ। नहीं है का? लाता है कि नहीं? ये तो मैं बुलाऊं सबको? नहीं है, जाऊ ना दूसरा दिन लो ले। मैं नहीं जाने वाली। ला। बुझियो। ला। ठीक कर लिया। नहीं है। ला। चला बहु के छत छियंता जे पुला करला। बुझियो आय, इतना मेहनत से तब से चिल्ला चिल्ला कर गाना गा रही हूँ, गोद रही हूँ, तुम लोगों का इतना मन बहलाया मैंने, तब 500 दिया है, उसमें जाओ। 75 काटे लिया। भाजा का हमरा 450 रुपया दो जाओ। तेरे को 450 रुपया? हाँ। हम जइया ए छत के गया। हम लड़बाई। ये पैसा गया 450 रुपया टैक्स में, क्योंकि तुम लोगों का इतना देर जो मनोरंजन किया मैंने, अरे वाह। उसके बदले में गया ठरकी। बुझिया, बुझिया। ए ठरकी बुढ़वा, रख। जा जा गए। क्या? दोचिया मौगी गे, हमरा 450 रुपया देना घुमा के। गया जो तू जो इतना देर मेरे साथ एंजॉय किया है वो क्या फ्री में? तू क्या है रे? तू क्या करेगा? शादी करेगा मुझसे? ओहो। मेरे साथ रहेगा? ओहो। चल ना तो। कतऽ? मेरे घर। अरे अहाँके घर के हमला घर में रहू ना। तू अपने घर में रह, मैं अपने घर जाती हूँ। ए गोदना वाली, ये नमक देने जाओ ये। है धुल जा ला छलम नहीं होई। हाँ पति तऽ हाँ कहाँ के नहीं तऽ चुल्लू भरि पानि में डूब जाके डूब जा, नहीं तऽ थूक फेंकै छी आ थूक चाटि ले हमर वाला। बुझियो, बुझियो। अखन ते तोला थोपी मारि के आ चप्पल देखा के गेला आ एते बेइज्जती कहि के गेला छे, नहीं बुझला? आँय, ओहो पैसा के कारण। से तू सहिए कहै छा का, ओ धोछिया जे दुनिया के हमरा बेइज्जतियो कऽ देलक ऐं आ 1000 रुपया टाइनो के चलि गेलै। बुझियौ तऽ। नहीं दाम दिलो कल बात तऽ इएह नहि हेतऽ। सही नहीं बात। में नहीं हेतऽ। सही बात तू कहै छा। तऽ गलती चुकुल हमरे है का। मारि ला का नहि। गलती ओकर नहि छलै, बुझलियै? यदि हम जे कोनो बात फाइनल कऽ कऽ जे हम काम करबैतियै, चाहे गोदना गड़बै चाहे कुछो करबैतियै, तऽ आइ जे हमरा बेटी नहि सुनय पड़ित आ 1000 रुपया घरसँ नहि जाइत। आ से देखियौ, बात फाइनल केलियै नहि ऐं आ काम करबा लेलियै, बहुके गोदना गोदबा देलियै आ बादे मौगी कहै जे 500 रुपया दिअ, 550 रुपया, आ ओहिके चक्करमे 1000 रुपया हमरा दिया गेलै। खुल्ला नहि रहै, बुझलियै? सभटा पैसा उठा कऽ लऽ गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब नहि करब। कोनो काज करबै छी, सामान खरीदै छी, चाहे गोदना गोदाबै छी, तऽ कोनो बातके तय कऽ लिअ जे कतेक पैसा लेब, तकर बादे कोनो काज करब।